हेलो। कथी हेलो तेलो करै छिया? बोल न, कथी कह के आओ? आइए कैलहुँ ने पिताइ छी, सुनू ने कथी कहै छी, हैप्पी न्यू ईयर। हे हे, हमरा लोग ओते दुलार से नहीं बाज, लभर के तऽ कहना ही होबे हैप्पी न्यू ईयर, तऽ हमरा केला कहै छिया? आइए हमरा लग मोबाइल छलै से हम केकरो हैप्पी न्यू ईयर कहबै? हम कहि दै छी, हमरा कोनो लभर तभर नहीं है, विश्वास करू न। हे हे, ओते हमरा ला सफाई नहीं दिया, बुझले कि नहीं? माय बाबू के फोन दहे। हाँ दै छी। आ हमरा बात पर केला अहाँ विश्वास करब? पेट भरि गेल, हम जाइ छी कल पर दूध धो लेब। हेलो। कहै है एको बेर से फोन। हाँ बेटा, खुश रह। हाँ, उहे सतुआ खाइ छलियो या। रे बेटा, तोरो शुभकामना रहिते घरमे तऽ तोहूँ सतुआ खैते ने खनी। तोरो ई नया सालमे रोजी पूजी लागल रहो, बढ़िआँ जकाँ रह, कमैनी धमैनी हो। एलाउ ना, अहीं बात करब कि हमहूँ बात करब बेटा से? बात करबै, ले ले ले, बाप से बात कर ले। हेलो, आ खुश रह, तोरो शुभकामना भेल। बढ़िआँ जकाँ छी ने? कहलियौ बेटा, पैसा कौड़ी के नहि कुछो कहले रहो। के दिनमे कहनाइ जरूरी छल? दोसरो दिन कहि सकै छलियै ने। बाबू, अभी सैलरी कहाँ देलकी या? हम सोचने छलियै सैलरी देती नहीं तऽ 4-5 महीना के एके बेजी पठा देबै तऽ नहीं होतै? ए, अभी नहि देलको आ? अच्छा ठीके है, देतो तऽ 4-5 महीनाके पठा देबही तऽ कमसँ कम 1 लाख तऽ सधि जेतै ने। हाँ बाबू, हमहूँ चीज सोचने लाना तऽ सब कोई बढ़िया लेखा रही है। हाँ, ए ले ले ले, जो जो जो, ठीक है, जो। हमरा लाउन बतिया। होते होते, ले, बाद में ये बात करिए। बतिया कहली, बतियेबै तऽ कहले काटि देलियै। ओकरा फुर्सत नहि चले तऽ कते बतियेतै? दोसरी काल फोन करतै तऽ बतियाब ने। लिअ, खाउ सतुआ, भऽ गेलै, हम खा लेली। तब हाथ धू गऽ। हाँ, मोबाइल देखब, चोरा कऽ लऽ नहि ले मोबाइल कहूँ। केना लऽ लेतै? अपने मनो देखली, अपने मनो लेना तऽ हम हाथ काटि देबै। बाबा बाबा बाबा, राम पेट फाजत आज, गुदगुदाय कऽ टॉयलेट में जाइ छी तऽ टॉयलेटो नहि होइ है, खाली हवा सुते है। बाबा, साली छ, साली, साली, बाबा। जा, कथी भेल जीजा? पेट फूल के तरह लग गेल है। नहीं ऊपरे में है ढकार है, नहीं नीचे में है। जेना बुझा पेट में सुइया जी का मुख है। बाबा। सुइया भाइ पकै छ। आरो सतुआ खैबा? आरो खैबा? कहि जे छलिया हो जीजा, कमजोर अत्री छ, ओते सतुआ नहीं खा, तऽ बोलू नहीं, हम बचा लै छी, बचा लै छी। अब अगला क्या बचा। न करिए, एना हो जेतै, पहिने पचा लै छलै आधा आधा किलो सतुआ। आय हो जीजा, पहिले नहीं तऽ जुआन रहि गेल तू जे पचा ले भाव। पहिले जुआनी में पचाबै छल है ने। आ कथी सुते के भाषण केने छ? कतऽ बौआ गोटी आनतै पटुआ वाला, तब ने ऊपरो दऽ के ढकार होतै, नीचो दऽ के। हाँ जीजा, थोड़ा गोटिया खाए पड़ता। मुन्ना, मुन्ना, हो जीजा, कहाँ देखै चंगना में छोड़ा के? अब यही तो, तब ने हम गोटी खबर लाग दियो। ताले जमाइन आ काला नून दै छियो, खैबो नै तऽ बचतो। काला नून खेबै तऽ कारी नहि भऽ जेबै? हे जीजा, कथी बजै छ तू? हम लऽ कऽ अबै छी। बाबा, ओना तऽ मुँह सूखि कऽ परास भऽ गेल। बाबा, ऊपर से काला नमक खाइ लए। बाबा, रस रह न, कैला तऽ उठि के छै। बाबा। कथी करै छियै? तरुआ छानै छियै? एतऽ आउ पहिले, तब तरुआ छानब। हाँ। ए, नीचा उतरू ने, तऽ हमरो से ऊपरीमे चलि गेल छी। गे माय गे, कते पानि देखी तऽ। हाँ, तऽ बढ़िआँ जकाँ जुड़बऽ पड़लै ने। आ ये भिजाइए रुकू, देलियै। रुकू, रुकू, रुकू। भऽ गेलै। एक बेर जुड़बू कि 10 बेर जुड़बू? हाँ, गोर लागू ना। ए। जौन अहूँके जुड़ा दै छी तऽ। ए, घरो वाला के जुड़बै है? अहाँके जुड़बै नहि छी, गोर पर जुड़बै छी तऽ। ए, हाँ हाँ, खुश रहू। आब गोर लगै, बुझलियै कि नहि? हाँ, एकदम दनदनाइत रहू। आ बौआ कहाँ उठल है ये? कनियो के नहि देखै छियै, अकेले तरुआ तरै छियै। सब सुतले छलै। उठाओ उठाओ, ओकरो सबके जुड़ेबै। उठबै छी। पाखी। आइयो के दिन में एते कनिया उठा ना। देर तक सुतल है। या ना बाप जुड़ा दे ह पानि दऽ के कते उठे। ए बौआ लए फोन लगबियौ ने। फोन लगेबै? हाँ गे, एतऽ आ ना तऽ भाकुआ अइले छै, अभी तऽ लिख बस तोरा दै छियौ। एते देर तक सुतल रहैया। आयो बुढ़वा, अते पानी थोड़ी है, कते धरल के भिजाई। तब ने भाग छूटता। गोरा सुतल है माता, जरा काम धंधा कर दे से नहीं हेता। तोहर कुमति छ, भ्रष्टाचारी दिमाग है से शांत भ जाए। हाँ, हे भगवान, सद्बुद्धि दह देखै एकरा। छी मम्मी, आइ कहीं नहाई देलानी। है तऽ जाकर नहेबा सोनेबा तऽ नहीं होता। तो ओते पानी दे है आँय? बापो के धइ ने गोर पर पानि दिअ पड़े अपना सबके आइ है, नहीं सुनै छ। कथी? बापो के धो गोर पर पानी। हाँ, खुश रह। अपना से बड़का के गोर पर पानी दऽ के आशीर्वाद लिअ पड़े है एकरा ना। कहै छै फोन लगबै ला बौआ के तऽ बाते नहि सुनै है तखनी से। लगा दे। लगा दै छी, लगबो करतै तऽ। पहिले हमरा दिअ तब दोसर के खेरा करबै। अच्छा लो, जाइए लो। हाँ हेलो बेटा। हाँ बाउ, गोर लगै छियौ। खुश रह बेटा। आ सुन न बेटा, कथी कहलियौ, अजरा पजरा में पानि हौ? हाँ, पानि तऽ है रूम में, कहाँ ने कथी कहै छा। नहि, ओहि लए पानिके अभाव है ताहि दुआरे पुछलियौ हौ कि नहि हौ। हौ तऽ धऽ ले तऽ मुड़ी पर, हमरा तरफसँ जुड़ा जेबै। होते होते, नहि कोनो बात। हाँ हाँ हाँ, जुड़ा लेलियै आ गोर लगै छियौ। ए खुश रह, जुड़ा लेल। हाँ अच्छा, एने सब दिन हमर बेटा जुड़ायल रहै, एकदम दनदनाइत रहै। ला बेटा ला, तऽ हम अखनी रखै छियै, जाइ छी कनि खेत पथार दिस। छोड़ू। अरे बेटा हे, हमरो तरफ से तू जुड़ायल रह, बुझले कि नहि? कपार पर पानी धऽ लेले ने। हाँ हाँ, आशीर्वाद भेलो, खुश रह। एकैटा बात, जएह बात हम कहली सएह ओहो कहलक, भऽ गेलै ने। आइए बतियौ नहि तऽ अहाँके कहले जब ए भाई, तरुआ डाले, तरुआ डाल, फोन ला। अने तरुआ तऽ डाल। छोड़ी उल्टाबै है तऽ। गई पास, या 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 या, चल चल, हमरा जरे खेते चल तू। दुनू सास पुतोह अपन मिल के करते खेत। चल, गाछ वृक्ष आरमे पानी दिअ पड़तै, खेतो सबके जुड़बऽ पड़तै, बुझले? हाँ चला। हाँ चलला, एना कहला से नहीं होते। डोल ले, डोल में पानी ले आ दब जाए पड़तै। ए मोबाइल वाली, लिए मोबाइल या दऽ देली चौकी पर। वा कल पर डोल चला। हाँ ना। तऽ लऽ ले, भरि चल जल्दी जल्दी, सब लोग चलि गेलै खेत पथार। हाँ, डोल बड भारी है, बैठला ना। एकटा बात सुन, बड़ भारी जे लगे हो तऽ तोरा लगेमे जाय लए कहने छियौ, आ लोटा लऽ कऽ जे जेबे तऽ ओहि चौरीमे जाय पड़तौ, तऽ की विचार से कह। तऽ हम डोले लऽ के जेबै, चला। हाँ तऽ जो, चुपे चापे चल, जल्दी जो। ई तऽ ओकरे लेखा बुझाइ है। यौ रुकू ना, यौ हमहूँ जायब। यौ रुकू ना, अहींके कहै छियै। कथी? कतऽ जाइ छियै? जाइ छी खेत लग, खेत आ गाय सब जाइ छी जुड़ाबा। आ ओना अहाँ कतऽ जाइ छियै? हमहूँ जाइ छी खेते लग। ए तऽ एन्डे अहाँ खेत तऽ जाइ छी तऽ जाउ ने। यौ मुन्ना, पिछिलका बात सबके बिसरि जाउ, हमरा माफ कऽ दू। ओहिके लागि हम माफी मांगै छी, हम अहाँके नहि बुझ सकली। ठीके ठीके, हम अहाँके माफ कऽ देलियै। कम से कम अहाँके गलतीके एहसास तऽ भऽ गेल ने। ठीके, चलू। माफ कऽ देली ने? हँ, चलू ने तऽ। चलू, दुनू कोइ संगे जाइ छै, संगे चलि आयब। होतै, चलू। यौ हमरा नहि होती उतरऽ। ए तऽ नहि होत उतरा, लाउ डोल लाउ पहिले। यौ हाथ दिअ ने, गिरू। आउ। रुकू, अभी नहि घीचू ना, गिर पड़बै। इस चोटो लागि गेल, खसबो केलियै तऽ देहो पर नहि, भुइयामे गिर पड़लियै। सार जहिया एकर चक्करमे पड़ै छियै तहिया कोनो ने कोनो घटना भइए जाइ है। यौ चोट लागि गेल, उठू आउ। यौ अहाँके तऽ हमर भीड़ो नहि थमिया, कते चोट लागि गेलै, केना खसा देलियै। यौ समरऽ के बात नहि है, धरफड़ा गेलै ताहि दुआरे खसि पड़लियै। चलू ने तऽ आब। यौ हमरे खेत में तऽ खसलियै, इएह खेत है हमर। लू हम जाइ छी तऽ। लू ने तऽ जाउ ने तऽ। लू हम जाइ छी। हे भऽ जायत जुड़बल तऽ हमरा लागी रुकल रहब, दुनू कोइ संगे जायब। होते होते लू। सोपारी लाल भैया जा। हाँ। ओ कब तऽ आय हमरा अंगनो नहि अलग धिया पुता के जुड़बैला नहि हमरा जुड़ौला के। रो बौआ बिसरि गेली, खेत दिसन चलि एलियै, भने भेट गेला, जुड़ाइए दै छियौ। ले कन्नू। हाँ ठीक है। ठीक है। आ ई कथी करै छा? रौ ओनाहिते जुड़ा दै छियौ। हाँ चल जुड़ भऽ गेलै, कनि पानी देलह तैयो आ बहुते देलह तैयो जुड़ा गेबे केली। रे ई नहि, आइ जे जुड़ल रहबी ने तऽ जिंदगी भरि जुड़ले रहबे। हौ तऽ हम भरि साल। हम तऽ जुड़ि गेली ने। नहि नहि बौआ, कनि आओर लै पड़े है। हाँ तऽ ठीक है, एक चुरुआ आरो धर। एक चुरुआ नहि बौआ है। हाँ ल। बहुत भेला मन खाते। हाँ एकदम। कहलिए कथी है? हाँ। से चलो हमरे घरे। हाँ। सतरी वाली तरुआ बघरुआ बनबै छलै तऽ दुनू भाय संगे बड़ियो झोरी सब बनौने है, सोइजन के तरकारी आ अनेक रंग के तरुआ बघरुआ बनौने। रौ तऽ हमरो साली बनबै छलै। हौ तऽ पहिले चल हमरा घरे खा लिह आ तकर बाद में तोरो साली हाथ के हमहूँ कनि खा लेब। अच्छा होतै, नहि कोनो बात, जाय पड़तै। देख फेरो पूछि देलकै तऽ जाय पड़तौ, पीटला तऽ धऽ देबऽ मारते। चला चला ना हो। ए! जेना पानि देख कऽ डराइ तऽ जेना बुझाइ छै कहियो पानि के भेटे नहि छह तोरा। रे हमरा हँसाइयो गेल गे, तो केना कऽ के पानि दै छी तऽ से? पानि दरबऽ तऽ हँसियो तऽ नहि तऽ कथी कने तऽ मारे के। चला ए, चल ना। चल, अरे कुर्तो फाड़ि देबे। तो तऽ चल ना, पकड़ै छै तऽ कैला ओना कुमार छोरी जी का छमकै छै, गुदगुदी लगै छै मरदे। रौ ओना लौंडा जी के केला भरि भरि पजा के पकड़ै छै। हाँ लौंडा पकड़ने छै कहियो से लौंडा के याद अबै छै। चल लो मरदे। पकड़ने नहीं, लेकिन तो आ हम दुनू भाई जे गेल रही नाच देखै ला तऽ तोरे पकड़ो भरि भरि पजा के, तऽ हमहूँ सीख लेलियै। झूठ बजै छल कन लाज होइए ताहि दुआरे बात के छुपबै छी। ए हम ने बात के छुपबै छी, सही बात तो नहि बाजै छियै। वएह बेर जे गेल रही तऽ नहि तोरा पकड़ा, झूठ नहि बोलतो। हम तऽ गेबे नहि केलियै नाच देखै लए। नाच देखऽ मे तोहे चाह, ओहिमे तू ऑर्केस्ट्रा देखऽ जाइत रहै छह आ पगड़ी के खोलि कऽ आ पूरे नचबैत रहै छह, एना एना हिलबैत रहै छह। चला तऽ तोर सर रहू आज के रास्ता में, ताहि दुआरे नचाबियै पगड़ी खोलि कऽ। तऽ हमरे सायर मारि देत। सब गाछीमे धइए देलियै, खेतो सबमे धऽ देलियै, ओते पानि तऽ बचे गेलै। अच्छा काम तऽ लागे जैती पानि। यौ भऽ गेल पानि दिअ? हाँ भऽ गेलै, रुकू एक सेकेंड। ओ वाह, हमरा ओ पानि धरऽ वाला है। आइ अहाँ जतऽ भागू छोड़ब नहि हम अहाँके। बड़ हाँ हमरा धरे छली जा भेल, बड़ पानि धर लिअ हमरा, आब केहन मन बुझाइए? भेल अथी पर अभी सुनबे नहि करै। एक सेकेंड। लो भेल पूजा कऽ दै छियै। हँ भेल जेतै तऽ कहतै कि भूख लागि गेल। लाबऽ ने अगरबत्ती लाबऽ, एक लोटा पानि लाबऽ तऽ कनिया। इहो सब कते देर से कहलकै गाछ वृक्ष अबै छै जुड़ा के, बहुते टाइम नहि लागि गेलै। लाबऽ ने, हाल हाल के चढ़ा दै छियै। लू अगरबत्ती ने सन सलाइ करै मम्मी। वएह वएह बारह पूजा कऽ दै छियै। विष्णु भगवान गोर लगै छियै। आबऽ ने भैया। हाँ ए तू ना ए भेलै भेलै। हाँ भऽ गेलै, या पूजा करै छी। ए पूजा पाठ भऽ रहल है? हाँ। दौड़बै नैनो नहि छियै, केना पूजा पाठ करै छियै? लू मम्मी लू। ए साड़ी देखै छियै पेहनल तऽ देखा दी बुझै छै नहि नेहने छियै। ए लाल पियर छलै तै खातिर पिन्ह लेलियै। अच्छा ठीक है ठीक। लाबऽ कनिया, लाबऽ गोरवती लाबऽ। जल्दी पूजा पाठ करू, भैयो आयल है, भैयो खेते भूख लागल होते। नहि भूख नहि लागल छ? लागि गेल कि खेत दिसन गेल छलियै तो कहला चलो, आना तऽ हमरो घरे बहिने गेल हाँ छलै। हाँ ठीक है, करू करू जल्दी। एहिमे खोसि दै छियै। गोरो लागऽ पड़तै यार। लागि गेलू ने। रे रे कोन बता सनका एलो पबनियो के दिन में भगा न। ए सार भगला कि नहीं? ए ए, ए, रुक। ए के जा? हाँ पप्पा, ओना केला बजै छा, हम छी पाखी। ए के पाखी छी गे? गे अरे तो ई करा से तू माइट थाल माइट लगा के लगा है? हम साथी लगा देलकै जबरदस्ती पकड़ के। ए बुझलियो थाल माटी खेल के लगा। धिया जना पुता गा। बनाय के आइ गे। ई कथी कर के जी पूरे माइटे माइटे तोप देना हा। साथी लगा देलकै। ए बुझलियो है, साथी लगा देलकै जो डर लगे तोरा देख जो ना होगा ना होगा। जो न होगा जो बेटियों से डर लगी हो। है भूतनी जो ना हो लगे जो ना, काम जो। के ने दून चलू गोर लाग। आ जल्दी ना कया खेप सब करा फेर चलू एक गोर लागि चलू। ये त आइ के न अखनी तक जीजा एलै न हमर बेटा ओते तरुआ बजरुआ बनेली कखनी खैतै सब सारा आ जैतै खा लेतियै तऽ कते निमन होइतियै हमहूँ खा लेती कनि। अच्छा, आब जे तबे खेबै सब गोरा मिल बाँटि कऽ निमन लगतै पबनी तिहार। चलि एलह बेटा? हाँ। जा जा, ई कोन हालत बनेने छ? अरे थाले थाल लागि गेल हा। कथी कहै छै दीपक अंगल के बेटी नहीं है से थाल धऽ देलक भरि दे। ये थालो थालो खेलना है या पबनी तिहार में खेले है खेले। गे हम नहीं खेले थालो थालो, उ धऽ देलकै जबरदस्ती, मन तऽ कर देलक खून कऽ देती, लेकिन उ माफी छलै मांगले ना तै छोड़ि देलियै। रे बेटा पबनी दिन में आइन नहीं राख पड़े है बुझले, आब तोरा निमन समझलको तब न थालो थालो खेललको या। गे उ हमरा कुछो समझ, हमरा वैसे मतलब नहीं है। अच्छा छोड़ छोड़ बात सब बेटा छोड़, जा जा नहा लिया। मौसा कहाँ जा? मौसा हमरा की मालूम। हमरा की मालूम बेटा संगे गेल छला। ए तो अब हमरा पठा देलकै दोसर चौरी, आब अपने चल दोसर चौरी में। ये तै दुआरे नहीं एल अखनी तक जीजो नहीं। जा बेटा जा, ताले तू नहाबऽ के जा, ताले चल तू मौसो तो वो खा लेतै। होते जा जा निमन से नहा ले, ओहिठिना शैम्पू धए लेतै। जा जा देखी तऽ केना पूरे देह धऽ देने है, माटि माटि कऽ देने है। नहीं मरण करै छै। लाउ ना लिअ। अरे भाई बाप रे, ई बड़ी झोरी देलिया। प्लेट में दै छी। तरुआ तरकारी नहीं बनल होते कहूँ तब। जा केहन बात बनल है कहै भैया। छ भैया? ए बनल ह? हाँ भैया ई उगता जाइत रहे चटे में। देख कथी के है, कोबी के है, हाँ रामजिमनी के, आलू परवर, ए खमहरुआ कहाँ लोने छियै? एक नंबर के बेइज्जतिया है, बाजार में बिका गेल छलै। भैया के सामने में बजनाइ जरूरी है? नहीं नहीं हम कथी सोचबे अपना घर के बात है। कहलियै एहिमे सब तरकारी के तरल ताहि दुआरे पूछि देलकै या। खा भैया खा। तोरा तऽ पेटबे कि लोटबे रहै हो, जतऽ गेल ततऽ पेटे अगाड़ी कऽ दै। से तऽ रहबे करै है एकरा, दोसर गोरा बाजो नहीं बाजो ई बाजे दे। ये कनिया दियौ ने कनि गिलास देत। कनिया गिलास दहो ना। बोतल में हो तो हमरा पानी पियल दैया तो या लोटा में दऽ दै छी भैया के। ला तोरा बड़ी बड़ नीक लगै छ भैया। रे कौन तू हो? हम बड़ी नहीं खाइ छियै। कोला पेट झड़ लागे हो। कथी सब बजैत रहै छ भैया तू? नहि खाइ कला में तोरा पेट झड़ी तेट झड़ी के नाम लिए के जरूरी छ? नहीं सएह कहलियौ हो। रे बौआ नहीं रे। नहाय है तऽ संगे खा रहे छै तऽ ठीके रहै छै ने। ला ने अब पानी। नहाय है, ला दे गिलास में आब पानी। खा भैया खा। हो हो हो, एना जुलुम केना करै छ हो भैया? हम दाँत काटि कऽ खाना तब बाके सीधे जे ठूसै छ मुँह में मर जे गारा लागि जेतै खत्म भऽ जेबा दरे पर। धऽ धऽ धऽ। हँसी से हँसी से बहुते बनल है बुझला कि ने। रो आस्ते आस्ते खाइ छी, हमरा खाय के आदत एहने तरुआ के। ओना ओना एक बेर कसते के कसते कते माटि लगेने है छौरी। ई ई तऽ तोहर मौगी जकाँ खाना है रौ। स्वाद लऽ लऽ के देखा। स्वाद लऽ लऽ के सब मौगिया जकाँ खाइ छै। की हम ओते कहते मेहनत मर्दबा तऽ जकाँ। बाप बनौने छ ओते मेहनत सँ आ ओकरा सीधे सोन बकुटि के एक बेर हुराकि लेलियै मुँह में तऽ ओकर की मेहनत के फल मिललै? खाइ दियौ इएह ने, जेना कहलहुँ। खाइ है ओ सबके अपन अपन खाइ के तरीका होइ है। नहि जेना करे जेना बुझाय केओ देखना ही नहीं तरुआ। ले, नहि देखने छी, ले ले, नहि खेबो हम तोरा, ये खेबे नहि करबे। हे भैया वही कहियो कह कथी केहन के बात कमी छै? है, झूठे के बाजी है तो। सालियो बनौल के सालियो। हाँ। हाँ, ताहि दुआरे ओकरा हाथ के खाय ले मन छै, ताहि दुआरे के छिड़िया के ए, खाइ छै। साली हाथ के जे खाय के रहतै तऽ एबे नहि करतौ। हमरा खाय के मन है तोरा साली हाथ के, हम जायब। हाँ तऽ लोक के जेबू, चल हेलम खुआ तब ओतऽ चल। तब भगै छ अकेला मर्दे? नहि भागै छी, ले। बोलू भाइ चलि जायत बोलू। नहि रौ, ताहि लए नहि कहै छियौ, तोँ बाते बाजि जाइ छह विकेसर। है दियौ न चीज तो कनिया, चल अपनो सब खा ले, पाकी खाइ है। जहन अहाँ सब खाउ ने, अखन तऽ हमरा नहि भूख लागल, हम खा लेबी ने। भूख नहि लागल छ? नहि। आइ हे तोरा कहबाक चाही से माय चलू खाइ ले, हम एलियै कहे के लागी, ओ चीज के विचार नहि करै छ। कथी विचार करता? ओरिया तऽ देली गे, तऽ आब कथी कहै छियै? जहन खाउ ने, हम खा लेबी ने। ठीके छै, जखनी मन हेतौ ने तखनी खइह, जाइ छी हम खाइ ले। खाली हमरे ठोंट पर तू चढ़ल, आब खाहू नहि सकै अकेले। हमरा दुखी कऽ के तू सब खुशी होइ छै? कनिके दिनके खुशी हो ओ हो।